हे गाइस, जय छठी मैया। तऽ केहन छी अहाँ सब? जा रहल छी घाट बनबै लए, तऽ चलू आइके ब्लॉगमे देखबै छी कमला नदीमे घाट बनबैके पूरा ब्लॉग। अभी हम कमला नदी के लेल निकलि चुकल छी और देख रहल छी रास्ता के कुछ व्यू। बाकी मौसम के की कहू, एहन बेमनवा है ने, दिन में गर्मी लगे है आर भिनसर में अखन ठंडा लागि रहल है। राति में रजाई ओढ़ो तऽ गरम लगऽ लगे है, उघार ले तऽ पूरा ठंडा लगे है। देख रहल छियै गाम सबमे धीरे धीरे भीड़ रोड पर निकलऽ लागल है। बाकी बता दी तऽ अहाँ सबके ई छै हमरा सबके गाँव और एहिए से जा रहल है कमला नदी के तरफ हमर गाड़ी। और देखिए रहल छै कि गाँव केहन डेवलप केने है, बाजार के अपेक्षा में साफ सफाई पूरा, कतौ कचरा के दरस नहीं, ई खासियत है गाँव में। लेकिन यह बाजार में अगर रहितिए तऽ एहि कात नाला ओहि कात ई ऊ कचरा के कमी नहीं, लेकिन गाँव में देख रहल छियै भले ही सबके दरवाजा पर माल जाल है लेकिन साफ सफाई में कनियो कमी नहीं है। और जस्ट एहिके बाद हमसब कमला नदी के किनार में पहुँच और देख रहल छियै रोड पर चलि आयल है बकरी, तऽ ताहि दुआरे गाड़ी अपन स्लो कऽ देलियै और आब चलै छी जस्ट एहिके घर के बाद कमला नदी। और ई उ क्षेत्र है कि कमला में अगर किनार से पानी ऊपर चढ़े है तऽ एहि सब में पानी चढ़ऽ लगे है और एहि पर सरकार के कोनो ध्यान नहीं। अगर बाढ़ि में हमसब डूबियो जइयो तऽ कोई फर्क नहीं पड़तै। अखन ई जते घर देखलिए ग पाछा, ई सब आइ सेफ जोन में रहते। जहिया से एहि रोड में घुसलिए य, उ रोड अगाड़ी जाके पुल बनि गेल रहते तऽ ई पूरा सेफ जोन रहते। बाकी देख रहल छी अखन धार में आबि गेलिए और सूर्य देव से निकलि गेल। और अखन आब हम जा रहल छी अपन घाट जे जगह पर छेकल है यानी छापल है ओहि जगह पर। और ई देख रहल छी अखन पूरा कुहासा लागल है और धान के खेत सब में ओस के बूंद पूरा छायल है। और कुछ देर के बाद पहुंच जेबै ओहि जगह पर जे जगह पर अपन घाट छेकल है। चलि एलियै नदी के किनार में एकदम जतऽ घाट छेकल है। आब उतरे छी गाड़ी से और ओहिके बाद घाट बनबे में लागि जाइ छी। फाइनली देख रहल छियै घाट बनि रहल है पूरा और हमहूँ बना रहल छी। देख रहल छियै पूरा एम्हर साफ ताफ भऽ गेलै और उम्हर भऽ रहल है। चलू बैक कैमरा से देखबै छी पूरा। से छै कमला नदी और एहिके किनार पर हमसब बना रहल छियै घाट और एहि साइड में टेंटो सब बनल है। और इहो साइड में देख रहल छियै घाट बनि रहल है। लगभग 7-8 हजार आदमी ई पूरा नदी में भरल रहे आ कुछ ओहो पार में रहे, ओहि पार में ओहि पार वाला, एहि पार में एहि पार वाला। और हमरा सबके घाट बनि रहल है। अभी कोर काटि रहल है पूरा, देख रहल छियै। बाकी पानि अबै है तऽ ओहो कटि जाइ है पूरा। बहुते आदमी तऽ घाट बना लेने छलै लेकिन पानि जे बढ़लै तऽ ई सबटा काटिए लेलकै। बाकी छै हमरा सबके घाट और सामने है शमशान घाट। अभी हम नदी के बीच में छियै, देख रहल छियै बीच में छै बालू के टिल्ही यानी चाही, ओहि पर छियै खड़ा। और एहि साइड में हमरा सबके घाट बनि रहलै, देख रहल छियै पूरा एतऽ से ओतऽ। और ई पूरा पानि पार कऽ कऽ एतऽ एलियै। ई पूरा कमला नदी के बीच बालू है। जे पानि कम भऽ गेलै तऽ ई बीच में ऊँच छलै तऽ उगि गेलै। आब देखबै छी अपना सबके घाट। रहल छै कते आदमी है, ओतऽ से शुरू है घाट बनौनाइ। ई पूरा एना एना कऽ पूरा एम्हर ओम्हर पूरा, मतलब हर जगह जतऽ जतऽ जगह है ओहि जगह पर घाट बनल है और पूरा भरि जेतै। शाम में पूरा एक तरह से मेला लागि जेतै यौ। और हमरा सबके घाट छै सामने और अभी आधा बनि चुकल है और आधा बाकी है। पूरा साफ सफाई भऽ गेल है, आब खाली कनि कोर बनबैके, ओ कोर बनि जेतै तब भऽ जेतै। ताहिके बाद जायब घर और एहि ब्लॉगके खत्म कऽ कऽ नेक्स्ट ब्लॉग शामके अलग बनायब। कैला ओना ई ब्लॉग बहुत लम्बा भऽ जेतै, ताहि दुआरे साँझमे छठि पूजाके अलगे ब्लॉग बनायब, सुबहके अलगे, और सबके अलग अलग पार्ट मिल जायत। और सामने देख रहल छी हमरा सबके ई घाट छै। और आब चलै छी पानिमे। एखन छी हम कमला नदीमे, पानिमे पूरा हेलैत, पानि भरि भरि ठोना पूरा पानि सूखल जा रहल है। और एहिमे हेतै छठि और जा रहल छी अपना घाट पर। बाकी नीचामे बालू है दलदला, तऽ कतहु कतहु पैरो धँसि जाइ है। बाकी पानी देखबै छी केहन है। देखियौ एखन साफ सफाइ चलि रहल है तऽ पूरा पानिमे कचरा आबि रहल है पूरा घोकल। इएह फेर शाममे पूरा साफ भऽ जेतै, बैठ जेतै सब माटि पानि। और ई छै हमरा सबके घाट के कोर, देख रहल छै पूरा बनि गेल है, आधा बाकी है। और ओतऽ से लऽ कऽ और एम्हर ओतऽ तक पूरा अपने घाट। तऽ चलू आब मिलै छी घाट बनौलाके बाद। घाट बनि कऽ पूरा तैयार भऽ गेलै, देख रहल छियै पूरा साफ सफाइ भऽ चुकल है। आब जा रहल छी घर और चलू रास्तामे देखबै छी अपना गामके खेत खलिहान। तो फाइनली घाट बना के जा रहल छी घर और ई रहले अपन कोदारि और देख रहल छी पीछा में पूरा भीड़ सब जा रहल है घाट बना के अपन अपन घर। और हमहूँ चलि देली जाय के लेल। देख रहल छी रास्ता ई धान खेत के बीचे बीचे, धानो एहि सबमे ठीक ठाक। बाकी देख रहल छी धान के आरे आरे और भिनसर में आबऽ पड़तै ओस में एहि बाटे पूरा। और ई छै हमरा सबके कमला नदी के अंदर में खेत। ई देख रहल छी ई छै कमला नदी और ऊपर में घर। बाढ़ि अबे तऽ पूरा एहि सबमे पानि रहे भरल और हमसब एकदम किन्हेरी के कात में चलि एलियै। देखियौ ये कमला नदी एम्हर पूरा और एम्हर घर जस्ट किनार में। और ई छै गाँव के गली और एही बाटे हमसब एबे पथिया उठा कऽ। देख रहल छियै बकरी के बच्चा और ई अपन खेत जाहिमे सबटा पिलर उलर सब तोड़ि देलकै। तोड़ने के हेतै जकरा एहि बाटे अबै जायमे दिक्कत होइ है बेसी। छै अपन केला बाड़ी और जस्ट एहिके बाद हमसब पहुँच जेबै रोड पर अपना पुरना घरारी तरफ। और एहि साइड में छै पूरा टोल और जा रहल छी पुरना घरारी पर। और सामने बना कऽ चलि जेबै गाम पर। और अभी गाम पर दूरा पर देख लियौ की भऽ रहल छै, आकाशदीप उड़ल जा रहल छै। तऽ चलू देखबै छी अहूँ सबके। तऽ पेनी में आगि लगाओल जा रहल है। और ई छै आकाशदीप। दुनू साइड केना देखाइ दुनू साइड केना देखाइ? कथी? ओहो देखाइ दे, ओनियो देखाइ दे। टंडेली उड़ा दियो, उड़ा दियो। मुँह में हेबे है। हे हे हे, भाग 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 भाग, नहीं तो पका दे तो भाग। नंगड़ी में आग लगा दू। हो टंडेली के बांध दे में, वो टंडेली हवा में उड़ता। पहले बेर लॉन्चिंग फ्लॉप, अब दोसर का बेर ट्राई। भर गए गए, अब कुछ देर में उड़े वाला है। ओए लॉन्चिंग सक्सेसफुल और फाइनली उड़ गेले। आ ककरो घर पर गिरते तऽ घरो के स्वाहा कऽ देते। ए पलट ले, पलट ले, गेल गेल। देख रहल छै ऊपर में उड़ रहल है, लगभग 150 फीट के हाइट पर है। आकाशदीप तऽ उड़ि गेलै, लेकिन आब जा रहल छी ओकरा लबै लए, कैला ओ पूरा सही से उड़लै नहि। आब ओहिमे जाइ छियै मोबिल में बतियर लगा कऽ फेर से उड़ेबै। देखै छियै पहिले बचल है कि नहि, कि जलि गेल है। ई छै कमला नदी, ताहिमे जा रहल छी, थाल है। तऽ चलू हम सबके देखबै छी। फाइनली हमरा आकाशदीप नजर आबि रहल है कि कतौ है और जा रहल छी लबै लए। चलू दौड़ैत दौड़ैत, ओस है बहुत ज्यादा, भीज जेतै। देखियौ यार वएह गिरल। आब लै छी आ चलै छी एकरा लऽ कऽ। कनी मनी जलल है और बचल है। अब देखै छियै दोबारा ई फ्लाई करतै कि नहि। तऽ चलू लऽ कऽ चलै छी पहिले दरवाजा। तब हम आकाशदीप लऽ कऽ चलि एलियै अपना गाछीमे और जा रहल छी आब दरवाजा पर। आ ओहिएके देखै छियै रिएक्शन की होइ है, लबै छियै ताहिके बाद। ई लऽ कऽ चलि एलियै अपना दरवाजा पर। देख रहल छियै पूरा बचल है। एकरा फेर से एहिमे पेनीमे आगि लगेबै आ ताहिके बाद एकरा फेर से उड़ेबै। हाय हेलो योगित, तऽ ई छै योगित राज और एहि साइड में भवन खड़ा हैया। भवन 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 भवन, hello guys, hello guys. Hello guys. की करै छी? की करै छी? जय छठी मैया। जय छठी मैया। अहाँ सबके भऽ गेल छठि? तऽ चलू मिलै छी फेर से नेक्स्ट कोनो नया ब्लॉग के साथ। तऽ एहि ब्लॉग के एतै खत्म करै छी। Bye bye.